अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शुक्र दिन मोतिहारी में विपक्ष के कड़ा निशाना बनाकर राजद आ कांग्रेस पर निशाना लगौलनि। संगहि सीएम नीतीश कुमारक खूब प्रशंसा केलनि। मोतिहारी केर गांधी मैदान में जनसभा के संबोधित करैत पीएम मोदी कहलनि, पहिने सब किछु पिछड़ा कहि के छोड़ि देल जाइत छल, मुदा पिछड़ापन हमर सरकारक प्राथमिकता अछि। मैथिल समन्वय समिति अपन संस्थापक संयोजक दिवंगत धीरज चंद्र झा के स्मृति में विगत 2017 ईस्वी सँ हुनकहि नाम पर 10वीं एवं 12वीं कक्षा में नीक अंक प्राप्त केनिहार छात्र एवं छात्रा के समारोह पूर्वक सम्मानित करैत आबि रहल अछि। आब एहि बेरक धीरज प्रतिभा सम्मान समारोहक तैयारी पूर्ण भऽ गेल अछि। प्रवर्तन निदेशालय बलरामपुर, मुंबई आ लखनऊ में अवैध धर्मांतरणक आरोपी जमालुद्दीन उर्फ छांगुर आ ओकर करीबी सहयोगी केर 15 स्थान पर मनी लॉन्ड्रिंग आ हवाला नेटवर्क सँ जुड़ल मामला में पैघ कार्रवाई कयलक अछि। ई कार्यवाही एक संग काल्हि भोरे 6 बजे पूर्ण योजनाक तहत शुरू भेल छल, जाहि सँ ककरो भागबाक मौका नहि भेटल। एहि कार्यवाही में ईडी के बहुत रास चौंकाबे वाला सुराग भेटल अछि। नौकरी घोटाला के मामला में supreme court RJD supremo Lalu Yadav के पैघ झटका देलक अछि। कोर्ट लालू यादव के खिलाफ निचला अदालत के कार्रवाई पर रोक लगावे से मना क देलक। संगहि दिल्ली हाईकोर्ट के एहि मामला के सुनवाई में तेजी अनबाक निर्देश देल गेल अछि। पटना के पारस अस्पताल में दिन में आईसीयू वार्डक अंदर चंदन मिश्र के गोली मारि के हत्या क देलाक बाद पुलिस आ सरकार पर लगातार हमला भ रहल अछि। चंदन मिश्र के हत्या के ल के पप्पू यादव नीतीश कुमार के निशाना बनेने छलाह। एकर बाद हुनका धमकी भरल फोन आयल जे एहि मामला में शामिल नहि हो। पुलिस के आशंका अछि जे चंदन मिश्र के हत्या के पाछू शेरू सिंह भ सकैत अछि। आब शेरू सिंह सांसद पप्पू यादव के सेहो धमकी देने अछि जे एहि मामला में शामिल नहि होए। अमेरिका पहलगाम हमला में शामिल द रेजिस्टेंस फ्रंट टीआरएफ केर आतंकी संगठन घोषित क देलक अछि। भारत के विदेश मंत्री एस जयशंकर एकर सराहना केलनि अछि। शुक्र दिन केरल के कोट्टायम में राज्यक पूर्व मुख्यमंत्री ओमान चांडी के दोसर पुण्यतिथि के आयोजन में राहुल गांधी शामिल भेला। राहुल गांधी आरोप लगौलनि जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आ माकपा जनता के बारे में नहीं सोचैत अछि। ओ कहलनि जँ कियो जनता के बारे में नहीं सोचैत अछि आ ओकरा सँ जुड़बा में सक्षम नहीं अछि तखन ओ नेता नहीं बनि सकैत अछि। बृहस्पति दिन मुजफ्फरपुर के नंद विहार कॉलोनी में प्रवेश कर्णक आवास पर भारत सरकार से पंजीकृत संस्था कर्णकायस्थ महासभा के बिहार इकाई द्वारा स्वजन स्नेह मिलन समारोह आयोजित भेल। एहि अवसर पर मुख्य अतिथि के रूप में पटना से आयल कर्ण कायस्थ महासभा के प्रदेश अध्यक्ष डॉक्टर विनय कर्ण कहलनि जे सांस्कृतिक रूप से समृद्ध अपन परंपरा के आत्मसात करे वाला कर्ण कायस्थ समाज के सब ठाम एकजुट होयबाक आवश्यकता अछि। बेनीपुर प्रखंड क्षेत्रक कमला नदी के कछेर में महिनाम घाट पर अवस्थित लगभग 300 वर्ष पुरान शिव मंदिर सिद्धेश्वर भूतनाथ पोहद्दी में कला संस्कृति एवं युवा विभाग से आयोजित होमय वाला सांस्कृतिक कैलेंडरक सूची में दर्ज के सांस्कृतिक महोत्सव आयोजित करबाक मांग कयल गेल अछि। असम के पूर्वोत्तर सीमांत रेलवे में दूटा महत्वपूर्ण नीतिगत बदलाव के घोषणा केलक अछि, जेकर उद्देश्य माल ढुलाई परिवहन के अधिक सुगम आ लागत प्रभावी आ ग्राहकक अनुकूल बनाबे के अछि। एहि संशोधन सँ एनएफआर के तहत ग्राहक के नहि बल्कि अन्य जोनक हितधारक के सेहो फायदा होयत। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।